जयन कोई नहीं रहते, हम यहाँ मंत्र रहबे तयन। अपने जिगर का थम के बैठ की जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। हे काकी, अपना गांव में ना। हाँ। अही सबके गांव में, नोतपुर गांव में। हे हे ला ला बिजली गिराने मैं हूँ आई हवा हवाई। दर्जो आई फिल्म में तो श्री देवी बेकार कर देने है। ओहिना हम जे रहती हीरोइन तो गर्दा गर्दा उड़ा देती। आ एगो ई फिल्म के छलैया, अपने जिगर का थम के बैठ, अपने जिगर का, अपने जिगर का थम के बैठ की आधी कमरिया से सारी की आई अब आंटी की बारी, आंटी नंबर 1। है बुढ़िया आंटी। कहाँ के हमरा खेत ला पठा दे, अपना ले बैठ के मार डांस करी हग। क्या न गेली कोन फिल्म के भूत चढ़ल है के तन की। बानर जाने आदि के स्वाद तो के जान गल है फिल्म लाइन के बातचीत। जवानी में हम ककरा ककरा ने फैल क दितियै। हेमा मालिनी भेलै, रीना रॉय भेलै, रेखा भेलै, सबके जतेक फिल्म सब कयने है ना, ओहिमे जे हमरा चांस मिलतै तऽ करता करता उड़ा दितियै। से लुक, से स्माइल, से स्टाइल। कनिया हे तू की बुझबा हमर दिल के दर्द। कोन को मौका भेटतै तऽ हजारों हीरोइन के खाए जितियै एके बाजी। राख छी तऽ खायब नहि आँय। किया ने गेली कोन डांस कऽ कऽ के तरकारी बनबै, पूरा तरकारिये बिगाड़ि देलकै। ओहि दिना एते के मारे नून धऽ देलकै यऽ। ए नून धरा गेल रहै के कहिया कनिया, आदा में या पनिया 10 जे एना कऽ देलियै तऽ बेसी पड़ि गेलै, ताहि दुआरे बेसी नून पड़ि गेलै। चिंता नहि कर, एक बाजी खाली फिल्म में बूढ़ो बूढ़ में हम चाहै छी एगो फिल्म करी। भगवान, एकर बेटा जे देखतै तऽ कथी कहतै? तू के जान गेल है। देखा हमार इच्छा है कथी, हमारा बेटा सब लग में ढौए नहीं है, नहीं तो ये अपने प्रोड्यूस करती है, अपने डायरेक्टर सबके बजा कर आई एक्टिंग करते हीरोइन के। देखा ना हमार फिगर, हमार कमर देखा। अखियों को रहने दे, अखियों के आस पास दूर से जिनके बुझती छोड़ू ना रहे प्यास। हे अपना फिल्म में अहाँके कोनो रोल नहीं देब से कहि दै छी। हाँ हे भगवान, कोन ड्रामा कंपनी वाली हमर सास मिल गेलै से नहीं जाए, कोन फिल्म के भूत है के चढ़ गेल, पागल भऽ गेलै, मुड़ो नहीं जाए बुढ़िया, बुढ़ारी में जवानी एकरा चढ़ै है। एक चुटकी भर सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे रमेश बाबू? कट नहीं भेलै, सरिया के करै छी नीक जकाँ। ओहि पली हम पास भऽ के रहबै। तुम एक चुटकी भर सिंदूर की कीमत क्या जानोगे रमेश बाबू? हे भगवान, होबे नहीं करी, केना के करी के लगै छी। हाँ, आब करै छी। तुम एक चुटकी भर सिंदूर की कीमत क्या जानोगे रमेश बाबू? हे कथी के तोरा भूत सवार हो है? हो बाबू, तू तो हमरा बीचे में आबि के परेशान कर दी छो। हम हीरोइन टाइप के लड़की छी के, तू खाली हमरा एक बार जे चांस the दो, स्टार बन जेबै, आगि लगा के धऽ देबै। कोन आदमी छी गे, कथी तोरा दिमाग में पैदा भऽ गेल हौ हीरोइन टाइप के छिए? हो बाबू, तोरा पता नहीं छो तू ककरा जन्म देने छो, स्टार के हीरोइन के जन्म देने छो, बुझला? रबै के स्टार के जन्म देने छिए। कथी कर छल से तू करी त बिता फेनो देखबो। हाँ। तू मात्र कह रोल कैमरा एक्शन के। अच्छा ले, मूड रोल कैमरा एक्शन। एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे हगना बाबू? सुहाग की सर की ताज होती है। हे रुक रुक, फिर से कोई रिपीट करता फिर से? हाँ, फिर नहीं भेलै या? नहीं नहीं, रुक, हाँ ला कह। ला एक्शन। एक चुटकी सिंदूर की कीमत तुम क्या जानोगे हगना बाबू? हाँ ऐसे आगाड़ी आगा कहियो आगा। हाँ कह आगा। एक सुहागन की सर की ताज होती है, एक चुटकी सिंदूर। नहीं भेलो, नहीं भेलो। कथी नहीं भेलै या? कहाँ भेलो तो डायलॉग नहीं हो कहल। तऽ आ हीरोइन बने चल निकल एतऽ से। साई घर में दिए ना तो साई ना हीरोइन बनिए, हमरा घर में नहीं। तू खाली बाबू एक मौका हमरा मिल दो तब देखन। मौका तो मिले के चाहिए हमरा, हीरो मटेरियल तो हम अपने छलिए। काश हमर हाइटे छोटे नमहर रहती तो हीरो सबके फेल कर देती हम अपने। अरे बा कतऽ चलि गेली, आइ काल्हि हमरा पर तऽ ध्याने नहि दैत रहै कनिको, हमरा से मिल कहबो तऽ भागि जेतौ। पहिले तऽ देखैबे केहन भऽ गेल। की बात? आ ये आइ काल्हि कहू तऽ यहाँ के मन कतऽ उड़ल रही हबे? है तेरी, अहाँ बात नहीं बुझबे, हमर मन कतौ और रही है। हमर सपना दोसर है, उड़ित रहै छी। ऊ बात वाला बात न है, अहाँ नहीं बुझबै, अभी तऽ अहाँ बच्चा छी। की कहू, कथी कहै छी? कतऽ छली ये? हम कहैत रहै छी अहाँके सब दिन हमरा से मिलऽ लागत, केना नहि मिलै छी? ए सब दिन जे मिलबै आ गाँव के आदमी जे देख लेत ना तऽ बुझि लेब। कते गाँव समाज खराब छै, नहि बुझै छियै बात? ये कथी कोनो देखती से? देखू, हमरा से बेसी अपेक्षा नहीं करू। जब जहिया जहिया टाइम मिली है माँ के टाइम देबे करै छी, बुझली ने बात? जाओ, हमरा कतऽ घूमबऽ लागी, लऽ चलू ना। घूमऽ चलब? कतऽ जाय बोलू, खाली अहाँ ठाँव के नाम बोलू। जयन कोई नहीं रहतै, हम यहाँ मंत्रे रहबै तयन। हम मोहम्मद रे, हम बुझी छी अहाँके मन के बात। अच्छा, कोई बात नहीं, चलो। टंटरा। हो मेरी जवानी किसको मिलेगी, इसको मिलेगी ओ उसको मिलेगी, मेरी जवानी किसको मिलेगी। मुझको मिलेगी, मुझको मिलेगी। अहाँ हमरा तेना कहि दै छी से हमरा लाज भऽ जाइए। ए लाज लागि गेल? हाँ, कहू बौआ, केना छी? एकटा बात कहू भौजी? कथी? हमर बियाह अहाँ जरे होय के चाही। पदना कहीं के। काश भैया जरे भऽ गेल। देखै छियै भरल जवानी में केना भैया छोड़ के चलि गेल। से बात सहिए कहै छी, अहाँ जरे भेल रहितै हाँ। तऽ कई गो फिल्म निकलि जैतै। तऽ उहे तऽ हमहूँ कए गो फिल्म में हीरो रहती अहाँ के। से तऽ रहबे करतै, तकरा बाद कहिते कथी? कथी? हुस्न पहाड़ों का आहा। क्या कहना ए हगना, ये मौसम है प्यारों का। बड़ सुंदर गीत गाबै छियै। तो वो वाला गीत नहीं है, आपकी दुश्मनी कबूल मुझे, आपसे दोस्ती से डरता हूँ। कते निमन लगी? हाँ, बड़ निमन यऽ। अहाँ कोन गीत गैतियै? हम? हाँ। जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, बेड पर सोला दो गादा का काम है। बक जाउ पदरा कही के, अखनी हम जाइ छी खेत पर छलियै चलल तऽ कहलियै ठंडा है तऽ कनिका गीत गाबि लै छी। खेत जाइ छियै? हाँ यार, 35 बरस की अधरस उम्र को सलाम है, प्यार तेरी पहली नजर को सलाम। ये एगो फिल्म बनावे अपना सब, ओहिने हम हीरोइन अहाँ हीरो। तब तऽ जोड़ी मस्त रहते। अच्छा, मजाक के रहैया, हम सीरियस कहै छियै। चिंता केला कर छी, बहुत जल्दी भऽ जेतै। की कहू, अपना और लग थोड़ी कोनो चीज के साधन है, रहते तऽ बनि जेतै ने। हम जाइ छी घर। हेलो मैडम, कहै छलै जल्दिए प्रचार कऽ के आउ। हेलो हेलो, सुनै जाय जाओ, सुनै जाय जाओ, सुनै जाओ जाओ, खुशी के खबर, खुशी के खबर, खुशी के खबर। आबै जाय जाओ, आबै जाय जाओ, आबै जाय जाओ। कथी वाला कहियो अभी जाय जाओ? अहीं सबके गाम में, नोजपुर गांव में, अहीं सबके गाम में फिल्म शूटिंग होवा जा रहल है, ताहि दुआरे अबै जाय जाओ, अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। कथी कथी, हमरा गांव में फिल्म के शूटिंग? गई दैया गई, आब तो हम हीरोइन बन के छोड़बै, क्यों नहीं हमरा रोक सकी हीरोइन बना। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। कथी के शूटिंग है? अहाँ गांव में फिल्म के शूटिंग होतै। ये कथी के शूटिंग होतै? अहीं गांव में फिल्म के शूटिंग होतै, बुझलियै? अहिए के लोकल कलाकार लग हमर मैडम शूटिंग करतै। ये सुनू ना, हमरा सबके लेतै, हमरा सबके हैं? अहिए के कलाकार सबके लेतै। हाँ। हाँ। कह दिया गई या हमरो नाम लिखा दे। अच्छा, मैडम एतै कि नहि तऽ बात कर लेब, ताले वएह हम प्रचार करा ले लिया। ये साचो का फिल्म के शूटिंग हेतै? हाँ, ये विदेशी डायरेक्टर अभी आ उ आबि कऽ फिल्म बनेतै हइया। आ ये कतऽ के हीरो हीरोइन रहतै? कतऽ के हीरो, कतऽ के हीरोइन नहीं, अहिया के हीरो, अहिया के हीरोइन रहतै। जमा गई, हमरा बुढ़िया के जब पता चल जेतै त लाइव भ जेतै। हम जाइ छी काकी के बजै नहीं, हमरा सुनू ना। और आदमी के बजाओ ना। अबै जाय जाओ, अबै जाय जाओ, अबै जाय जाओ। कैला आदमी सब बजाबै छियै? मुसमारा दवाई बेचै छियै? हे भगवान, एहन बात नहीं है। अहीं सबके गांव में विदेशी डायरेक्टर प्रोड्यूसर अबै है, अहीं सबके गांव में फिल्म शूटिंग होतै। कथी फिल्म शूटिंग? हाँ, फिल्म शूटिंग हेतै। यौ, हमरा सबके चांस मिलतै कि नहि? मिलतै विदेश। सार, तू कतऽ से लिया? हीरो में तऽ हम छियै। हाँ बुढ़बा, अपन उमेर आ साइज देखने छा? हे! बनी हवा। उमेर आ साइज बने जो, बुझली ने, एक्टिंग तो हम तो एक से एक कर लेबै। रिश्ते में तो हम तुम्हारा बाप लगते हैं। हाय, नाम है शहनशाह। बस बस, अस्थिर रहो, अस्थिर रहो। नाराज मत हो। राम, मैं तुमसे बहुत प्यार करती हूँ। हाँ, 18 बरस की बाली उम्र को सलाम है, प्यार तेरी पहली नजर हैं? गई कत्ता छी? गैया खेत ने छी आब गए, हैया खेत में। गई काकी, गई गई काकी, गई सुन ना। कथी भेल? हे हे। कथी भेल? काकी, अपना गांव में ना हाँ, फिल्म के शूटिंग के ऑफर आइल है। जमाई गए, फिल्म वाला सब आयल है? हाँ। हमर नाम लिखल है अखने? लिखल है? तोरा आइल बजबला चना कन तक प्रचार होइते। कहते या